हेल्लाव हेल्लाव करै छी आँय? अपने तऽ अहाँ बाहर चलि गेलहुँ, लेकिन एको रत्ती अहाँके ख्याल होइए आँय जे घरमे हेतै मौगी, की साग सब्जी होइत हेतै, नहि होइत हेतै, की खाइत हेतै? एको रत्ती चिन्ता फिकिर यऽ अहाँके? अइया, यहाँ तमसायल किया छियै? एँ, तमसायल नहि केना रहबै? केना हम जे छै से खाइ छियै, पियै छियै, केना हमर दिन बीतै छै, से तऽ हमर शरीरे जानै छै। अहाँके एको रत्ती फिकिर की यऽ? परेशानी या फोन जखन जखन करै छी अहाँ तमसा जाइ छी किया? केना नहि तमसेबै? हाँ, साग सब्जी एको रत्ती घरमे नहि रहै छै। बाबूजीके कहै छियै तऽ ई कुछो नहि समझै छै। कतऽ कहाँ चौक चौराहा पर जाइ छथिन आ अपन नाश्ता पानी कऽ कऽ आबै छै। हम कए दिन एना भूखल रहियै यौ? सुनू ने, सुनू ने, दरमाहा इकट्ठे उठेबै, 2-4 महीना के कोनो काज करबै। बेर बेर खुचुर खुचुर पाइ लेलासँ खर्चा नहि भऽ जाइ छै ये? हँ, खुचुर खुचुर पैसा लेलासँ खर्चा होइ छै। अहाँ तऽ पेट पालिते हेबै, अपन अहाँ खाइत हेबै आ मौगी भूखल रहै कि किछो रहै कि कपड़ा लत्ता सुनू ओकरा छै या सुनू नहि सब छै। बात के एगो बात कहि दै छी जे बाबूजी के पास मे देखियौ कोनो पाइ नहि छै। भैंसी के दुहाय वाला पाइ जे अबै छै बाबूए जी रखै छथुन, वृद्धा पेंशन वाला बाबूए जी रखै छथुन, तऽ सब पाइ तऽ बाबूजी के पास छै, तऽ बाबूजी से किया ने मंगै छियै? बाबूजी के पास लाखे बैंके छै, लेकिन एको रुपया दैयो? अहाँके तऽ पता यऽ जे बाबूजी केहन मकठिया छै। आँय, एगो मांगै छियै, एक बेर के तरंग के भागि जाइ छथिन दूरा बथाना पर। आब अहीं कहियो जे हम हुनका ढेका धैने हम जाइए? सुनू ने, सुनू ने, हम बाबूके फोन कऽ कऽ कहबै। कोनो तरहक दिक्कत हैत, कोनो लेनी देनी हैत तऽ बाबूसँ मांगल करू, बुझलहुँ? आ हम आयब तऽ इकट्ठे 2-4-6 महीनाके कमाइ लऽ कऽ आयब जे कोनो काज करबै घर पर। अच्छा ठीक छै, बाबूजी से हम मांगै छियै तऽ सेहो देखै छियै केना दै छै। अहाँके तऽ विश्वासे नहि होइए। बात समझैके तऽ कोशिशे नहि अहाँ करैत रहै छी। हमरा तऽ मोन होइत रहैए राति कनिया, कनिया ये। राखू, बाबूजी आबि गेलै। ठीक छै, रखू। जा इधर छियै? हँ बाबूजी। नाश्ता पानी बनेलहुँ हन कि नहि? हँ, बढ़िआँ से जे छै से लहसुन प्याज छौंक कऽ आ बनेलियै हन। देखियौ, एना किया बजै छथुन आँय? हम घरके गार्जियन छै तऽ टाइम टेबुल खाना पीना नहि मांगब? की मांगथिन आँय? घरमे कथी आनि कऽ देने छथिन जे हम हिनका खाना बना कऽ दियनि आँय? आइ रे बा, परसुए खिना आटा पिसा कऽ आनि देलियै हन, हटिया पर के सब्जी से आनल होतै तऽ फेर ओ खतम भऽ गेल। कथी आटा पिसा कऽ आनि देलखिन? 5 किलो पिसा कऽ आनि देलखिन, आइ 6 दिन भेलै हँ आँय। आ चाउर एको चुटकी नहि घरमे रहै, तऽ दुनू साँझ रोटी बनै छै तऽ धैले छै ने आटा। जा तऽ सब्जी दुइये कहै आदमी मे कते खर्चा भऽ जाइत होतै? नहि, फूले सुनि कऽ रहै छथिन। खैर, ओ सब बात छोड़ू, जल्दी बर्तन सब धो कऽ आ खाना बनाउ, हमरा भूख लागल है। सुनथिन ने बाबूजी। की? कहलियनि कि जखनी हम कुछ कहै छियनि तऽ बाते कहऽ लगै छथिन। कहलियनि हमरा बहिनके बियाह छियै, से एगो बात कहियनि। अरे कोन बात है, कहू ना, जल्दी कहू ना। कहलियनि जे बाबूजी दबारथिन नहि ने? अरे हम दबारबै कथी ले? कहलियनि बाबूजी की हाँ 2000 रुपया देथिन रहे तऽ जैतियै रहे शादीमे, केहन कपड़ा लत्ता, बहिनके श्रृंगार सामान सब ने खरीदऽ पड़तै। रे सपना देखै छी अहाँ आइ? रे 200 रुपैआ रहित तऽ एकटा जे कोनो सुन्दर धोती खरीद लितहुँ आइ, कुर्ता खरीद लितहुँ, आ यहाँ 2000 रुपैआ मांगै छी। कोना बाप घर से लेबै हम आइ? नौकरी करै छी हम ये। ओ यानी कि हिनका पास नहि छनि पैसा? हमरा कहाँ से एलै? ठीक छै, जाथिन। घरवाला दैया कमा कऽ तऽ अपने थकिया कऽ रखै छै, ओहिमे से 50 गो रुपैआ नहि होइया जे बाबू लेथिन। ठीक छै। आँय? जाथिन ने। आ उल्टो जे हमरा से मांगै छी का? आब हम समझ गेलियै। तू सर ई दू बुढ़वा हजार ओना नहि रुपैआ दै समझे छै। वाला छै आँय। सीधा हाथे ने घी निकलतै तऽ टेढ़े हाथे घी निकाल आबै छै। ठीक छै, कोनो ने कोनो बहाना अथी करबे करबै। ई छोड़बा बाहर में जे रुपैआ कमाई है तऽ अपन पाइ चपैत चपैत के धरै है आँय, आ चाहैया कि बुढ़वा के पैसा के गलो गप कऽ दी, गलो गप कहल के की रुपया जा। आइया बा, कनिया, कनिया। बुढ़वा। आइया बा, ए की भेल ये? नहि छोड़बो। अरे हम नहि अहाँके छोड़बो। ससुर छी, की भेल अहाँके? ससुर, ससुर। अरे बाप रे, की भेलै भौजी के हौ? बौआ मन सुख नहि खा गेल। छोड़बो। रे ई कथी भऽ गेलै रे? एकाएक के अरे बाप। बाप रे बाप रे ओ की भेलै हौ तब के की भऽ गेलै रे ओ, नहि रे अखने गेल छलियै ये मथाना पर भैंसी के बान्हे लए आ देखी एकाएकी केना केना करे लगलै नहि छोड़बो ओ कक्का हो हमरा तऽ बुझाया एकरा भूत प्रेत भेल हकन भूत प्रेत हाँ आइ रे बा रे हमरा घर में भूत प्रेत कतऽ से आयत रे आइ हे के छी पूछी तऽ के छी अहाँ अरे ए छोड़ दे अब अरे नहीं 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 भौजी हम देवर छी छोड़ दे छोड़ दे हमने हमने ये ये यहाँ के छी बाप रे हट जा ये बा ओ कक्का हो हो कक्का बाप रे लगे है कोई भयंकर भूत एकरा धले कहन भयंकर ये केना भगतै रे ये केना भगतै एकरा देह पर भगतै कक्का हम जे कह जा सुनबहक की देख हाँ अपना गांव में एगो फतिंगा बाबा एले हन फतिंगा बाबा हाँ बहुत नामी गामी बाबा है तो भूत छोड़ा देतै एकदम से छोड़ा देतै रे तो जल्दी बजा के लाने रे लबै छियै जल्दी बजा के। छोड़ा दी ना हाँ एकरा देह में ने टच होइया हमरा पुतौ के लारू बासु कऽ देला अबै छियै हम जल्दी आ नहि छोड़बो बुझियौ तऽ नहि छोड़बो या धोथिया भूत तू हमरा पुतौ के कथी ले धो देलही आँय? कथी ले धो देलही तू कथी बिगड़लकौ हमर पुतौ किया गेलो आम गाछी आम गाछी के छलौ आँय? नहि छोड़बो ये तऽ आमे गाछी गेलै एगो ई चुकले तोड़ि लेल छलौ तऽ की भऽ गेलै आँय हम एकरा लऽ कऽ चलि जेबो मारि देबो एकरा एकरा हम मारि देबो हे हे भगवान के काम हौ तऽ हमरा पुतौ के देह में से निकल के चलि जो तू ना ना हम खून पी लै छी देखियौ। आ लऽ कऽ जाइ छै घर घरंज के सबके हम लऽ कऽ जाइ छी ई भूत असली बुझाइ है भागि नहि रहलै हन केना छुटतै केना नहि से नहि जाय अखन तक जाय मन सुख हे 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 डंडल डंडल हे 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 डंडल छोड़ बाबा बाबा कनि हमरा पुतहु के देख लियौ नीक जकाँ एकरा भूत धेने है एक मोर तुलसी जल जल चौरी के मालिनिया ए होई तेरे बोरा मालिनिया छोड़ी जाने ए बलगवा ए आज होई तेरे बोरा। ओए! आहा! आ, धेरे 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 बाबा धेरे आ, भगवान खेला देवी सुतानी न खेला गे सुतानी न खेला गे घर घुसनी देवी सुता खेला बसिया भात गे घर घुसनी देवी सुता खेला बसिया भात गे घर घुसनी देवी ओझा से कनि ठीक से हे बौआ हे छोड़बो बाज के नहि छा छोड़बो के छा बाज छोड़बो बाज बाबा देखियौ की भऽ गेलै एकरा अचानक से हे बाज तू के छा हम छियौ फुसनी देवी फुसनी देवी हाँ, हे क्या गोरा से छा तू बाज पाँच आदमी से पांच आदमी से पांच आदमी से है आय ई हमर पुतौ की बिगड़ लकै धोछिया के बाप फुसनी रे। देवी के कक्का। हे तू ओकरा छोड़ी ओ बाबा हाँ हाँ हे तू ओकरा छोड़बी कि नहीं छोड़बी हे तू ओकरा से की चाहे छे ओ बाबा हम एकरा मारि कऽ लऽ जेबै आ नहि तऽ हमरा जे छै हे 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 हमर बेटा बिलैत जाय तकरा मारि के केना हे। देबै अहाँ पाँच बाबा कुमार ओ बाबा अपना छौड़ा के की जवाब देबै कोलने अरे बाप रे यौ की चाहे छी एकरा मरे देबै आय हाय, केना हम मरे देबै ये ठीक कऽ दियौ बाबा अहाँके बड़ नाम बाबा सुनू हे, एके शर्त पर ठीक भऽ सकै है कौन एके शर्त पर हाँ खर्चा लगत एहिमे बाबा कोन शर्त है जल्दी कहू। हिनका में खर्चा लागत अहाँके। खर्चा लग हाँ हाँ। अरे खर्चा 200-400 रुपया लगतै, तुरंते हम दऽ देबै। कियाकि हमरा ऊपर जे देवी सब हेतै ओ खून पीते ना, आ खून जखन ते पीते तऽ हमरा अनार सब खा के सेव सब खा के खून बनबे पड़तै तब ने पिए देबै ओकरा। तऽ 200 रुपया अखने लऽ लिअ। 200 से काम नहीं चलत, कम से कम 5000 रुपया। 5000 लगतै? 5000 में से 1 रुपया कम नहीं, नहीं बेसी। ओते पाइ हमरा पास नहीं है। ओ कक्का की कह के भक्ता कि 5 गो आयल है पर त 5000 में खर्चा लगबे न करता। अब 1000 रुपया चुस्ते। हां सब भूत 1000 रुपया लेता है। हां भगावे में। हां ओते पाइ नहीं है। ए चला चला बसे। आलू वाला केला देवी सुतनी न केला गे, सुतनी न केला गे घर घुसनी देवी, सुता केला बसिया भात गे घर घुसनी देवी, सुता केला बसिया भात गे घर घुसनी देवी। ओ जाते देखेला सुता जोगिन से देखेला गे, जोगिन से देखेला गे घर घुसनी देवी, तोरा ओझा करतौ सोझा गे घर घुसनी देवी, तोरा ओझा करतौ सोझा गे घर घुसनी। ए चला ए कथि ला हराम केने छा हमरा। ए खर्चा करे वाला पार्टी नहीं छौ। ई खर्चा नहीं दे। ए चला ई खर्चा करे वाला पार्टी नहीं छौ। चला त से जल्दी से खर्चा जल्दी से चला त से। हमरा पास ए चला चल नहीं है। चल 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 मारे दीही मारे दीही। चलो चलो बेचारी मर जेतै। नहीं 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 हे हे देख ला देखा देखा बाबा। ओ कक्का तू पैसा छ की ओ पैसा के किया मोह माया देखे छ, अपना पुतोह के ठीक करवावा। ए चला जल्दी उठा चल चल चला चल। ए ओझा जी, ओझा जी, कहाँ ओझा जी, हे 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 ओझा जी, दऽ रहल छी, दऽ रहल छी अहाँके पाइ। दऽ रहल छा? हाँ। ला लिअ, ला खनते हम जेबो। पैसा हमरा बाबू के कनि नीक जकाँ ठीक अरे कऽ गिने कोचरा छ 5000 है दऽ दहक ना। चल ठीक हो जेतौ आब। बाबा बड़ी बढ़िया तरीका से। आय कहाँ मातेला, भगता हो कहाँ मातेला, तेरे भोरा ना, भगता आय आय तारा आओ, सोझा आय होए तेरे पैसा दऽ देलकौ। आय कहाँ मातेला, भगता आय कहाँ मातेला, भगता होए तेरे पैसा दऽ देलकौ, की करबिही? जल्दी निकल जल्दी। अब ई बाड़ी में जेतौ बाया हाथे ढेला फेंकतौ सबटा भूत पार भऽ जेतै। ओ कक्का अभी बाड़ी में लऽ जेतै बाबा। हाँ। बाया हाथे चेपा के ढेला के फेंकतै आ ठीक भऽ जेतै। ओ तऽ यहाँ जाउ ने चेपा फेंक देबै। चलो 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 चलू जाउ। हाँ जाओ चलू जाओ जल्दी। जाओ। हाँ